छी अपना सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सब लगमे आइ उपस्थित भेलहुँ हँ अपने सबके सम्पूर्ण विधि लऽ कऽ, जितियाके सम्पूर्ण विधि जे कोना कोना व्रत करब से सम्पूर्ण विधि लऽ कऽ एलहुँ हँ। तऽ अपने सब लाइक करब, सब्सक्राइब करब, कहऽके नहि बिसरब। अपने सब लगमे तऽ जे अबैए से हम बजै छी, कहै छी, से बात सुनू अपने सब, आ अपने सब नीकसँ जितियाके व्रत करब। अपने सबके मिथिला संस्कारके तरफसँ सब गोटाके, सब बहिन भाय माय पितियाइन सभक शुभकामना अइ। मिथिला संस्कारके तरफसँ अपने सब नीक जकाँ जितिया मनाउ आ व्रत करू। तऽ सम्पूर्ण विधि लऽ कऽ एलहुँ हँ, तऽ विधिपर चलू अपने सब, जे की की विधि छै से बतबै छी। नहाय खायके दिन झिङ्गुनीके पात खरी तेल लऽ कऽ नदीमे जायब, नहायब सोनायब, जितवाहनके चढ़ायब, ओ पितृके चढ़ायब, आ पितृके चढ़ा कऽ घर आयब। तऽ तखन ओहिना चूड़ा दही जते जे छै से दही चूड़ा, दही लए आयब, चूड़ा लए आयब, आ चीनी लए आयब, गुड़ लए आयब, मिठाइ लए आयब, केरा लए आयब, सभटा लाबि कऽ तखन जा कऽ हुनका जे छै से अहाँ नहा कऽ अयलाके बादमे चूड़ा दही चढ़ायब, पहिले जितवाहनके, चिलो सियारोके, तखन अपना पितृके। नहाय खायके बाद पितराइनके जे छै से खुआयब, साड़ी कपड़ा देबऽके आब भऽ गेलै पितराइनके खुआबऽके, तऽ पितराइनके खुआयब। तखन जा कऽ रातिमे जे छै से एहिबेर औँठन सेहो छै, औँठन करब दही चूड़ा सब लऽ कऽ। 4 बजेसँ शुरूसँ लऽ कऽ 5 बजे तक औँठन छै, 5 बजेके बाद नहि छै। 5 बजेके बाद सूर्य उदय भऽ जाइ छै। 6 बजे, 5:30 तक अहाँ सब कऽ सकै छी। मुँह कान धो कऽ औँठन कऽ कऽ, औँठनो कालमे अहाँके खीरा औँकरी सुपारी, औँकरी नहि, खीरा, सॉरी, खीरा सुपारी चढ़ाबऽला होइ छै। तऽ खीरा सुपारी चढ़ायब भोरमे काटि कऽ, पहिले जितवाहनके, चिल्हो सियारोके, तखन पितृ सबके चढ़ा कऽ सबके प्रसाद देबै। चिल्हो सियारीवला फेक देबनि, जितवाहनवला आओर ईसब प्रसाद देबनि। औँठन करब, औँठन करलाके बादमे अहाँ व्रत करब। व्रत जे सम्पूर्ण विधि दऽ रहल छी तऽ ई पूरा हम शॉर्टकटसँ अपने सबके सुनायब। आओर विधि सब जे छै, जहिना जहिना नहाय खायके विधि, पितराइनके विधि, तखन अहाँके जे छै से कथाके विधि, सुनऽके विधि, ईसब हम अलग अलग देब, लेकिन सम्पूर्ण विधि तऽ पहिले सुनू। तकर बाद जिनका नया विवाह भेल छनि हुनका भाड़ दौड़ जेतनि, हुनका जे छनि से जितियाके भार जेतनि, हुनका साड़ी जेतनि, मछली जाइ छै, मड़ुआके आटा जाइ छै, मड़ुआके रोटी सेहो खाइ लए होइ छै। नहाय खायके कथेमे मड़ुआके रोटी छै। माछ जे खायवाली छथिन से माछ खेथिन, जे नहि खेथिन से नूनीके साग खेथिन आ रोटी खेथिन नहाय खाय दिन मड़ुआके। तऽ जे जिनका नया विवाह भेल छनि हुनका सासुरसँ जे अयतनि, साड़ी कपड़ा सब अयथिन, उहे पहिर कऽ औँठन करथिन। आब तऽ लोक चला देलकै जे पबनैतिन छथिन सेहो नया साड़ी पहिर कऽ औँठन करै छथिन, आ उहे साड़ी लोक निकालि कऽ धेलक, तऽ फेर ओकरा खीँच कऽ धयलक, आ उहे साड़ी कथा सुनऽ कालमे जाहि दिन जितिया रहत उएह साड़ी लोक पहिर कऽ जाइए। तऽ आब तऽ सेहो नियम छै। साड़ी जेतनि, कनिआँके लहठी जेतनि, ओहिमे खोँइछ बना कऽ जेतनि, शृंगार जेतनि, पिरिकिया जेतनि, खजरी जेतनि, सब जेतनि। आ नहि जेतनि तखन अपना घरमे छै तऽ अपने तरफसँ दियौन हुनका कनिआँके। आब तऽ दुरागमन भऽ कऽ कनिआँ चलि अबै छथिन, अपने दियौन, अपने नव साड़ी, अपने नव चूड़ी, शृंगार सोलहो कऽ कऽ तखन जा कऽ औँठन करथिन। ई सब जे छै व्रत से साधारण व्रत नहि छै। सनातनीसँ ई व्रत भऽ रहल छै, 4 युगसँ ई व्रत चलि रहल छै। तऽ ई व्रत जे भऽ गेल से नव कनिआँके लेल। एम्हरो जे छनि तिनका सबके छनि, एहिमे डाली लोक सेहो भरै छथिन बेटाके नामसँ। जएटा बेटा छनि तएटा डाली लोक भरलक, नहि तऽ एकेटामे सब धऽ देलक, केरा सेब नारियल जे डारा जते छै, औँकरी अक्षत सुपारी पान सबटा धऽ कऽ लोक डाली भरलक, बेटाके नामसँ, पतिके नामसँ, धनके नामसँ, सब भगवती लगमे डाली भराइ छै। लाल बाँसके डालीमे डाली भरब तऽ बाँसके डालीमे भरब, नहि तऽ डाली भरऽके कोनो महत्वे नहि हैत। वंशके लेल हम कऽ रहल छी, नहि तऽ बाँसके डालीमे डाली भरब, प्लास्टिकके डालीमे डाली नहि भरब, बाँसके डालीमे डाली भरब। ललका कपड़ासँ झाँपब हुनका, आओर जे डाँरा दै छियनि से डाँरा ओहिमे देबनि, नारियल देबनि, सुपारी देबनि, पान देबनि, औँकरी देबनि, केरा सेब संतरा जे देबऽके अइ से देबनि कहि कऽ ओ डाली भराला अहाँके बात भऽ जायत। ओना हम भर विधि देब डाली भरऽके। तकर बादमे कथा सुनऽ लए जायब तऽ औँकरी लऽ कऽ जाउ, फल फूल सौँसे सौँसे लऽ कऽ जायब, जे ओहिठमन चिल्हो सियारोके चढ़ायब, ओहिठमन हुनका आरती गायब, हुनका गीत गायब, हुनका प्रसन्न करब, मूर्ति बनायब, प्रतिमा बनायब, तखन जा कऽ कथा सुनब। जे पण्डिताइन कहैत रहथिन चाहे पण्डीजी, ओहिठमन जा कऽ कथा सुनब, सब कथा सुनब। नहि पण्डीजी छै तऽ यूट्यूबपर धऽ लिअ मोबाइलके आ बीचमे, आ तखन कथा सुनि लिअ। 4टा 5टा कथा रहत, 5टा कथा रहत, से कथा सुनि लिअ, तखन जा कऽ घर आउ। घर आबिकऽ रातिमे सुतब। प्रात भेने जे छै से पारनके अपन भोरे छै एहिबेर पारन, नहा सोना कऽ पाखरि लगमे जाकऽ खीरा औङ्कुरी सब लऽ जाकऽ हुनका चढ़ा दिअ, सिन्दूर लगा लिअ, हुनका घर आबिकऽ पूजा पाठ कऽ लिअ, बड़का जेठकाके प्रणाम कऽ लिअ। तखन साग औङ्कुरी लऽ कऽ पारन होइ छै, औङ्कुरी खीरा लऽ कऽ पारन हेतै। साग लोक ठरियाके बनेलक ओहि दिनमे। ओहि दिनमे जे छै से अपन लोक तरुआ पकौड़ी जे जहाँ छै से सब बनायब, तखन पारन करब। तऽ अपने सबके ई सम्पूर्ण विधि दऽ देलहुँ हँ जे ई सम्पूर्ण विधि जे रहत तऽ एना एना कऽ कऽ जितिया करब तऽ नीकसँ रहत। निष्ठासँ अहाँ जितियामे खर नहि तोड़ऽ ला होइ छै, लकड़ी नहि तोड़ऽ ला होइ छै, सब्जी नहि काटऽ ला होइ छै। आब तऽ लोक आटा नहि केओ सानऽवला रहत, आटा नहि के लोक कहै छै कि नहि तोड़ी, अपना जानि कऽ किछु नहि करी। आब अनजान सुनजानमे भऽ जाइ छै तऽ ओकर तऽ कोनो बात नहि छै, लेकिन जानि प्राणि कऽ नहि किछु करी। कंघी नहि करू, केश नहि करू, कंघी केश केओ औरो नहि कराउ, हमसभ तऽ नहि करै छी। ओहिना सिन्दूर लगा लेली, ओहिना प्रणाम हुनका कऽ कऽ फेर पारन कऽ कऽ कंघी केश अहाँ करू। जितिया दिन तऽ कंघी केश करऽला नहि रहै छै। नहाय खायके दिन अहाँ माथसँ नहेने रहब, कंघी केश कऽ लिअ। पाबनि दिन नहि करू कंघी केश, हमसभ नहि करै छी कंघी केश। टुटतै केश, सभचीज नहि तोड़बै। आ केश तोड़बै, केश तऽ सभसँ बेसी जीव भेलै, ओ तऽ जीविते भेलखिन, तऽ केश कोना तोड़बै जीवित चीजके? तऽ आरो नहि कखनो तोड़ऽके चाही, नहि करऽके चाही। अपने सबके एकटा आरो बात कहि दै छी, नहाय खाय दिन माछ ताछ अहाँ सब खाइ छी तऽ खाउ, लेकिन पारनके दिन कहियो नहि माछ ताछ खायब। ई बात बड्ड बड्ड खतरनाक, बड्ड बड़का दोष लागत। पारन दिन कहियो नहि माछ मांस खायब, अपने सबके गुजारिश करै छी। आ एहि वीडियोमे इएह छलऽ, सम्पूर्ण विधि देलहुँ हँ। नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।